कहबाक लेल तऽ कोरोनाक दृष्टिए मंगल दिन बिहारक लेल नीक रहल, कारण एकहु गोट नव मरीज सोझा नहि आयल। मुदा बुध दिन फेर 4 गोट नव संक्रमित के सोझा अयलाक बाद संकट गहींर भऽ गेल अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। बिहार स्वास्थ्य विभाग दिस से भेटल जानकारी मुताबिक बुध दिन राज्य में 4 गोट नव कोरोना मरीज भेटल अछि, जाहि के संग बिहार में कोरोना संक्रमित के संख्या 70 भऽ गेल अछि। स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव संजय कुमार अपन ट्विटर हैंडल पर उक्त जानकारी साझा करैत कहलनि जे 3 गोट मरीज नालंदा जिला से सामने आयल अछि, जाहि में 35 आ 25 वर्षक 2 गोट महिला और 60 वर्षक 1 गोट वृद्ध शामिल छथि। एहि तीनों मरीजक अलावे 4 मरीज मुंगेर जिला से सोझा आयल अछि, जकर उम्र 60 वर्ष बताओल जा रहल अछि। ओ जनौलनि जे नालंदा से जतेक मामला सोझा आयल अछि ओ सब दुबई से घुरल एक गोटेक संपर्क में आयल छलाह, जाहि कारणे संक्रमण पसरल। जनतब कराबी जे एखन धरि बिहारक 3 गोट जिला सिवान, बेगूसराय आ नवादा हॉट स्पॉट बनि कऽ सोझा आयल अछि, जाहिमे सबसँ बेसी प्रभावित सिवान अछि। एखन के लेल बस एतबहि। फेर नव कोरोना अपडेट और मिथिलाक हालचाल के संग अपने लोगन के बीच उपस्थित हैब। ता धरि देखैत रही समदिया डॉट कॉम।